मोर पिया भेलै ठकहरबा हो, खाली ठैकते रहै छै। मोर बलमा भेलै ठकहरबा हो, खाली ठैकते रहै छै। एक नंबर के ठकहरबा हमर घर वाला छथुन, एक नंबर के ठकहरबा। कोन परदेसी परदेश नहीं जाय है आ परदेश से घर वापस आवे कि नहीं आवे है, लेकिन हमर जे है पंजाब में जाके बैठ गेल छथुन आ हुनको कनको चिंता फिकिर नहीं है कि घर पर घरवाली के छोड़ के आयल छी, 2-4-6 महीना पर जाय छी फेर घूम के चलि आयब। नहीं, जाके अपने बैठ रहल छथुन आ केना तऽ हम काटि काटि रहल छी, केनी केनी करू नहि करू। दिन के तऽ मन नहि लगैत रहैया कनिको, राति के तऽ सुति रहै छी तऽ कनि मनि नहि बुझाइया। आ एन्नी ओन्नी घुमै छी, सबके देखै छी अपन घरवला जे रे हाँ हाँ रे ही ही रे करैत रहैया तऽ हमरो शौख लगै है। आ से हमर घरवला के कनिको जे हुनका सुरता अयतै, हमर याद जे अबितै, आ कहियो जे पुछतै। ये कनिया। हाँ बाबूजी। खाना पीना भ गेल? उ बनते है कि हम अकेले की की करू, की की करू, हमरा कुछ नहीं समझ में आवे है के तरकारी करू कि रोटी बनाऊ कि मसाला पीसू, माछ लगाऊ, की करू नहीं करू, दिमाग खराब जा हो जाता। जा जा, ए हम कहिया काम एबै? आँय, एक जे किछु करबाबे के हुए हमरा कहू। आँय, हम तऽ बाबूजी। बैसले रहै छी ना बिना ई की मतलब के। करथिन? ई की करथिन? आ की करथिन ई? हिनका से हम खाना बनबबियै, खाना बनबबियै। देखै छथिन मसाला पीसै छलियै, छे उठ के हमरा आबऽ पड़ल। आ जर लग रहै तऽ आबऽ। जा, ई छोट सन के बात हैं? ये हमरा 20 साल के एक्सपीरियंस है मसाला पीसे के। देखा दू, देखियो। बाबूजी, ई की करै छथिन तऽ? ई किया पीसथिन? ई किया पीसथिन? देखियो, अहाँ के कोनो तरह के दिक्कत नहीं हुए के चाही, ताहि दुआरे हमरा कुछो करे पड़तै तऽ हम करबै। मसाला कोन बड़का बात है? देखो, हम पीस लेतियै। नहीं नहीं, पीस हम लेतियै पीस दै बाबूजी। छी कनिया, हम पीस दै छी अहाँके मसाला। अच्छा ठीक छै, जब जिद करै छथिन तऽ पीस लेथिन। मसाला पीसैत कनिया देह हिले के चाही, बुझलियै? हाँ। एहिमे एक तरह से व्यायामो होइ छै। यह देखियौ। माय गे माय, हिनका तऽ मसाला पीसऽ आबै छनि। हाँ, चटनी के हलम हल के पी दै छियै, मसाला के हलम हल के पी दै छियै, बुझली कि नहि? अच्छा, नीक बात छै के ताई। आ ओ नहीं तो हमर बेटा जे है कहि कऽ गेलै कि बाबू, जहिना इंसान के संगे संगे जे छाया चलैत रहे है, तहिना हमरा बहू के आगा पीछा छाया बनि कऽ चलिहा। अच्छा। ताहि दुआरे हमरा से जे काम करवावे के हुआ से काम करवा सकै छी। नहीं नहीं बाबूजी, हिनका से केना हम कोनो घर के काम करबबियन? हमरा लाज नहीं लगतै हिनका कहे ला कि घर के काम करतथिन? बस एकेटा बात अहाँके कहे के छलै। की? आ राति में हमरा कनि गोरथारी में सुते देब। गे my गे my, बाबूजी की कहै छथिन? आइ की कहै छथिन? ओतऽ तऽ हिनकर बेटा सुतै ने हमरा संगे संगे, तऽ ई किया गोरथारी में सुतथिन? नहि बुझलियै, राति के हमरा डर लगै है, जेना अंगना में बुझाइ है कि भूत झपटै है, तहिना जकाँ बुझाइत रहै है चौकी पर, ताहि दुआरे कहली, आरो कोनो बात नहि बुझलहुँ। बाबूजी, एहन बात नहि बाजथुन, हम हिनकर पुतोहु छियै, कोनो घर वाले नहि के गोरथारी में जाकऽ सुतथिन हमरा ई। आहा हा हा, ई हम कोनो आन आदमी छियै? अपन आदमी भेली अहाँके घर वाला के बाबूजी। हाँ हाँ, बुझलियै। हाँ, अब बेटा हमरा तऽ नहि है तऽ हमर फर्ज बने है कि नहि फर्ज बने है? हाँ, तऽ जेना कि हम घर में सुतल रहै छी तऽ बाहर में तऽ रहबे करै छथिन, तऽ साया बन के तऽ छथिन ने, तऽ आओर कथी? तऽ जे किछु हमरा से होतै से किछु अहाँके हम जे है बुझलहुँ हाथ बता देब। हाँ हाँ, जे सबटा हमरा काज काज कऽ। होतै से हिनका कहबै। कनि हम पानि फेकबै छी। जा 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 जा, अहाँ किया रे? हम पानि फेंकबै ने। बाबूजी, पानि। अहाँ चूल्हा लंग रहू, चूल्हा रंग। हम फेंक लेतियै ना। राति के गलियारी में नहीं जाय है, बुझलहुँ? भूत प्रेत के छाया बौआइत रहै है का। लौ ना, लौ, लौ ना, हटू ना, हम फेंकने अबै छी, हम फेंकने अबै छी। बाप रे। के my गे my, ई बुढ़बा केना करे है के कोनो काम काज नहीं हमरा करऽ दै है। की भऽ गेलै हिनका मनमे? की विचार छै हिनकर जे कोनो काम करै छै परसेना करै ला बैठ जाइ छथिन? हमरा तऽ कुछो नहि समझमे आबि रहल है देख कऽ। हाँ खैर, हमरो कनि हेल्प। हालिया हालिया आरिया लिया, आरो कोनो काज है? आँय, एना किया चौक गेलियै अहाँ? लगले हमरा कुछो गिर गेलै हन। हाँ हाँ हाँ, काम करितो कनिया जे है लोक के कखनो करा कऽ जी जरा जाइ है, अहिना भऽ गेल होत नहि? हाँ, कखनो कखनो चौक जाइ करू, काज करू, काज करू। मसाला तऽ तैयार भऽ गेल है। लाउ ने, उठा दै छी का बर्तन में। कथी उठा देथिन ये? मसाला। लौथिया हम उठा देथिन। ला, आरो किछो जे है जरूरी है तऽ हमरा कहू। दाइ गे दाइ। की भेल? कतऽ चलि गेलै? अरे, कथी चलि गेलै? बाबूजी, कान में का ठोप हेरा गेलै एगो। जा, देखियौ, देखियौ, देखियौ। ओहि लए तऽ अखन तऽ इएह लए छलियै हन। अरे, कान में के ठोप कत्ता खसलै? बाबूजी, ई की करै छथुन? एम्हर नहि छनि, हम बैठल छी, किनको हिनका देखाइ नहि पड़ै अरे छनि। कत्ता खोजे दू ना हमरा, कत्ता है। एना केना किया करै छ गे माय, गे माय है? टांग में के थोप कत्ता? ए बाप रे! कान में के गिर गेल ना? हाँ, कान में के। वएह खोजि रहल छी, वएह खोजि रहल छी। मोमो, जाथु ना, जाथु ना। जा, आइ आइ कनिया, एना किया यहाँ हमरा मुँहे भर ठेल देली? चल देने तऽ की करतै? अरे, यहाँ के हेल्प ना कर रहली हन। गारि घुमा देलकै हमरा दिसन, हट। बुझियौ। गोला शरम नहि होइ छनि। खोजे के छथि, नीक जकाँ खोजत ने। अरे तऽ देखुन तऽ सामान हरा गेलै। खोजैत कहलिया जे दायाँ बायाँ, उत्तर दक्षिण, पूरब पश्चिम, चारू दिशा घूमे पड़े, भेटल? नहि नहि, ई साड़ी में कमोती छै, ठोप कहाँ भेटलै? तऽ कहाँ गिर एम्हर गेलै? कतऽ के साया में ढुकि गेलै? देखियौ, देखियौ, केहन बात अहाँ करै अजीब छी। हिनकर छिच्छा छै, अजीब हिनकर छिच्छा छै। जाथु ने तऽ। अरे, तऽ झुमका के तल्ली खोजि रहल। झुमका नहि, ई ठोप या एहन ठोप छै, एहन ठोप छै, देखथुन। ई पूरा ठोप गिर गेल? या एहि कात के ठोप गिर गेलै, देख। देखियौ, देखियौ तऽ ई कहियौ ने, पूरा ठोपे गिर गेलै? हाँ। हम ओकर तल्ली खोजि रहलियै। ठोपे पूरा गिर गेलै। कतऽ चलि गेलै से नहि जानि। एम्हर नहि छै, देख, जाथुन ने। एहि कात हमरा जाय पड़तै। ओम्हर नहि, निकल। जा, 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 जा। जाथुन ने। बुझियौ, एना किया यहाँ करै छै का, आँय? अजीब हिनकर हरकत। लोक अहाँके नीक नहि लगै है? नीक किया नहि लगतै? नीक किया नहि लगतै? हिनका तऽ समझेमे नहि आबै छै, बुझलखिन ना? झूठो कर ये नीतो के हम नीतो के जेना कि साया में घुसि गेलै। अच्छा, छोड़ू, छोड़ू। अरे, एकटा जे है ठोप हरा गेलै तऽ कोनो बात नहि। अहाँ कहबै तऽ हम जे ठोप अहाँके चौक पर से खरीद के आनि देब। एना किया छुई छथिन? केकरा कहिए? लगमे अहाँ छियै तऽ अहाँके नहि कहबै देह छू कऽ, ऐं, तऽ केकरा कहबै? छुअ के बहाना हिनका चाही। चौक पर से ठोप आनि दू खरीद कऽ? नहि, छोड़ि देथुन, अपन सिया के हम कहबै। ए ए, से अहाँके परदेशमे अहाँ कऽ आ एना जे कान सुन्ना रखबै तऽ हमरा नीक नहि लागत। हम केकरो से मंगवा लेबै, हिनका जरूरत हम नहि छै। चाहै छी कि अहाँके कानके झुमका जे है एकदम जे है झूलैत रहै, सोना नहीं तऽ नग चमकैत रहै, तब ने हीरोइन नहीं तऽ बुझबै, बुझेबै। हम्म? दाँत चियारै छथिन हर बात में। बात किछु बजा गेलै ज्यादा की? नहि, जाथुन। जाथु, हम अबै छी ठोप लेने। कतऽ से नहि चाही हमरा, हम केकरो से मंगा लेबै काल्हि। बुझियौ, अरे हम अपन लोक छी तऽ दोसरा दोसरा से किया किया मंगेबै? हम कहिया कामयाब? अच्छा, ठीक छै, जाथुन। जाउ। जाथुन। ठीक, ई बात भेलै, ई बात भेल। अबै छी हम ठोप नेने। ई बुढ़बा बजबिते बजबिते हमरा माथा दुखा देलक। बुझऽ तऽ, कानमे का ठोप गिर गेलै, ताहि लए एम्हर तक ओम्हर तक, एम्हर घुसे ओम्हर घुसे। अगर नहि जे कहती जाय लए तऽ हमर माथा ई खाइते रहि जायत। ताहि दुआरे भेज कऽ ओकरा कानमे काला पीछा अपन छोड़ौलक। दाय के दाय, केहन छिछा है! ससुर भैंसुरके एहन छिछा भेल गऽ? आँय, एना कहूँ करतै?